जय मसीह आ नमस्कार मित्र सब। मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मरकुस के किताब ओकर 1 अध्याय के 17 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, यीशु हुनका सबके बजौलथिन और कहलथिन, यौ हमरा पाछा आउ, हम अहाँ सबके मनुष्य के पकड़ऽ वला मछवार बना देब। एहि वचन में दू गो महान सत्य अछि। पहिल, प्रभु यीशु बुला रहल अछि। संसार के राजा अपन प्रेम सँ कहैत अछि, हमर पाछा चलू। मतलब अपन पुराना जीवन, पाप, डर, निराशा के छोड़ि दियौ आ प्रभु यीशु पर भरोसा करू। दोसर, यीशु अहाँके जीवनके परिवर्तन कऽ देत। प्रभु यीशु कहैत अछि, हम अहाँके मनुष्य सबके पकड़ऽवला बना देब। अर्थात यीशु केवल बचाबऽ नहि, बल्कि अहाँके जीवनके उद्देश्य सेहो परिवर्तन कऽ देत। ओ अहाँके एहन मनुष्य बनायत जे दोसरके प्रेम, आशा आ सुसमाचारके सन्देश पहुँचेतै। प्रभु यीशु कहैत अछि, अहाँके बस हमरा पाछा चलऽके निर्णय लेबऽके अछि, बाँकी परिवर्तन हम कऽ देब। आइ एकटा साधारण कदम उठाउ और कहू, प्रभु यीशु, हम अहाँके पाछा चलऽ चाहै छी, हमरा उपयोग करू। अगर अहाँ ई निर्णय कयने छी तऽ विश्वास करू, प्रभु यीशु अहाँके जीवन आ भविष्य दुनूके परिवर्तन कऽ देत। ई वचन सुनाइमे और बुझाइमे परमेश्वर अहाँके आशीष दे। आमीन।